नमस्कार, प्रणाम, की हाल चाल? तऽ अहाँ सबके स्वागत यऽ आइके ब्लॉगमे। आओर अभी 10 बाजि रहल छै, जा रहल छी हमसब दुर्गा मंदिर, प्रसाद चढ़बैके छै। तऽ चलू, आइ देखबै छी अपना क्षेत्रके दुर्गा मंदिरके नजारा। अखन अहाँ सबके बता दी तऽ हमसब बेहटा पहुँच गेल छी और ई छै बेहटा के दुर्गा मंदिर के मेला के दृश्य। और सामने देख रहल छियै, दुर्गा मंदिर के गेट देखा रहल छै। तऽ हमसब आब झाँप खरीदै छियै, झाँप खरीद कऽ और अन्दर चलै छियै। देख रहल छियै, ऊपरो में तऽ दूगो शेर और माताजी के मूर्ति लागल छै। बाकी आब हम अंदर चले छी और देखबे छी मंदिर के अंदर के नजारा। बाकी देख रहल छी, आइ छै खोंइछ भरा रहल, ताहि लऽ कऽ बहुत ज्यादा भीड़ छै। देख रहल छियै, पूरा लाइन में लगा कऽ खोंइछ भराओल जा रहल छै। पूरा प्रशासन के तऽ व्यवस्था छै और पूरा भीड़। हमरा नहि लगैया कि प्रसाद चढ़ाओल हेतै, तैयो जाकऽ देखै छियै अंदर में। बाकी देख रहल छियै, एतऽ बहुत ज्यादा लाइन लागल छै। बाकी अहाँ सबके बता दी तऽ एहिय छै वैष्णवी दुर्गा, ताहि दुआरे शायद एहिय बहुत ज्यादा ओहिके कारण भीड़ रहै छै। एहिय केवल खोंइछ और लड्डू उड्डू चढ़े, बलि प्रदान एहि जगह नहि होइ है, ताहि दुआरे खोंइछ भरै लए बहुत ज्यादा एहिय भीड़ रहै। हम एहिठाम पुछली तऽ कहलनि कि एहि साइडसँ आबि कऽ अहाँ प्रसाद चढ़ा सकै छी। तऽ हम एहि साइड चलि अयली प्रसाद चढ़बै लए आओर हमर प्रसाद चढ़ि गेलै। आओर बाँकी अगाड़ी देखबै छियै मेलाके दृश्य। बाँकी देखियौ तऽ इहो साइड प्रसाद चढ़बै वला लोग सबके बहुत ज्यादा भीड़ छै। और एहि साइड पूरा पंडाल में देख रहल छियै, बहुत से सामान सब बिक रहल छै। ओहो साइड पूरा भीड़ छै, खोंइछ भराय है, ओहि लऽ कऽ सब। और अखन हम चलि एलियै अखाड़ा के तरफ और सामने देख रहल छियै, ई छै अखाड़ा और अहिये कुश्ती हेतै। बाकी देख रहल छियै, ओहि साइड ओकर टेंट उंट बनल छै अनाउंसमेंट के लेल। उम्हर से सगदेर से घूमि कऽ आब हमसब चलि एलियै मीना बाजार के तरफ और ई देख रहल छियै, ई छै पूरा मीना बाजार, दुनू साइड में लागल छै। और पूरा आइ हम देखबै छी शुरू से अंत तक और एहिके बाद हमसब एहिया से प्रस्थान करबै। चलू, एक बेर पूरा मीना बाजार के देखा दै छी। देख रहल छी, कते दुकान सब लागल छै और इहो में भीड़ ठीके ठाक छै, लेकिन शाम टाइम में और भीड़ बढ़तै। ले शाम में छै कुश्ती, ओकर ब्लॉग भऽ सकैए अलग अलग पार्ट बनाबी, लेकिन ब्लॉग इएह रहतै, पार्ट चेंज भऽ जेतै। और देख रहल छै, पूरा मीना बाजार में भीड़ लागल छै। तऽ अहाँ सबके पूरा मीना बाजार देखा देलियै। आब जा रहल छी अपन गाड़ी के तरफ और ओहि से गाड़ी पर बैठबै और सीधे घर निकलबै। देख रहल छियै, पूरा पार्किंग एरिया छै और ओहिये डांस प्रोग्राम होइ छै। बाकी बता दी तऽ शाम टाइम में हुआ बहुत ज्यादा भीड़ लगे है, कैलाकि प्रोग्राम चलैत रहे है। सामने तऽ अभी हमसब मेला से चलि एलियै। देख रहल छियै, प्रसाद हाथमे चढ़ा देलियै, लेकिन भीड़ एते छलै जाहिके वजहसँ मन्दिरमे नहि गेलियै। तऽ शाम टाइममे अबै छी, ओहिके बाद मन्दिरमे चलै छी। बाकी अभी शाममे कुश्तियो है, तऽ ओहो देखायब। तऽ बनल रहै ब्लॉगमे। एहि ब्लॉगके एंड शामके मेलाके साथ हेतै। तऽ चलै छी एखन घर, मिलै छी आब एके बेर शाममे।